बाबू चांगे जाइ छियै स्कूल, बाबू चांगे जाइ छियै स्कूल, कोना पलबै छिके। जखने छल जी पूछतै छबाल, जवाब देबै दैत के। जखने छल जी पूछतै छबाल, जवाब देबै दैत के। शाबाश बेटा। हाँ। शाबाश। कोना सवाल पूछते बाबू? हाँ, हाँ। तो दैत के जवाब दे के की सवाल के जवाब? तोरा से यह उम्मीद है बेटा, तू जे जग में नाम रोशन करिया, हमार जग में नाम। हाँ। बुझलही? बाबू, तो नाम बहुते बलका लोचन कलबा। हाँ। हाँ। तोरा पढ़ाई लिखाई में हमरा जते रुपया पैसा लागि जेतै तऽ हम तोरा कर्जा उठा कऽ देबौ, लेकिन तू नीक से पढ़िया आ हमर नाम के रोशन करिहा। बाबू। हाँ। एना नहि हेतै, हम डीएम बनि जेबै, ठीक लगतै? बुझक आय। डीएम। डीएम बनिहा, सीएम बनिहा, कलेक्टर बनिहा, एसपी बनिहा, आय, इहो तऽ खुशी के बात भेलै ने रे? हाँ। तें ने तोरा पढ़ा लिखा रहलियौ हन। कहलिया बाबू। हाँ। अब तू घूमे जैता तऽ ठीक लैता, बुझला? नहीं नहीं, तोरा स्कूल तक हम पहुंचेबो। बाबू, बाबू, लुका हमर ना, तू लुका ना। दुलारुआ बेटा छै। बाबू हो। आय। लुका ना, लुका ना, लुका ना। की भेलौ रे? तू जब आग तऽ एना के घूम के जबाक जबाक ना मान लो द। हाँ, हाँ। आ हम तऽ इएह दऽ के छत कत लचता मारि देबै, हता हता तऽ। ओ। उतारा। बुझक आता, तू पैदल जेबही स्कूल? ए, कमे दुले या हे ई गाछी पालकल भाई आ छोड़े चल जेबै, ई गाछी जे हऽ। अच्छा ठीक है, उतर। हाँ। उतर उतर। झूठो में तू कतले पलछाने बा आ तोला कामो काज है ने बाबू? बौआ। हाँ। पढ़ लिख के जे है तू एना हमर नाम रोशन करिहे कि गांव घर के लोग सब कहे कि हाँ, ढोरबा के बेटा पढ़ लिख के जे है कुछ तरक्की केलकै हन। बाबू, छले 5 हाथ लोज पलै छै, छले 5 हाथ, कथी ले तू चिंता अरे करै? 5.5 पर चाहे 7.5 पर, लेकिन पढ़ जरूर, बुझले? अच्छा अच्छा, हम पढ़ जो। तू चल जा ना, तू जा ना, हम चल जेबै। कियाकि तोहर माय जे है बेचारी मरि गेलै का चित्रा के झटक में, तहिया से हम जे है तोरा नीक जकाँ ख्याल रखै छियौ। तोरा चलते हम दोसर बियाह नहि केलियै हन, बेटा बिलटि जायत आँय, ताहि दुआरे तोरा आगे पीछे हम हमेशा लागल रहै छियौ। ओ बाबू, जया छै मैं मरलै हन, हमरा छोड़ि के चलि गेलै, तहिया छै तू हमर बाबू छा, हम छा। निकाल। दुनू के तू हमरा प्याल दुलाल दै छा। निकाल, नहि कान। बुझक कथी ला याद पड़ै छै एकरा मायके जे कोने लगै है का? बाबू। आय। जगह ते मैं के याद हो जाए ना तखन तऽ मन है कि बम पड़ के कानू। तोरा नहि कोने के हो, देखिन तोर बाप जिंदा हो का, बुझलही? तोरा सब सुख हम देबौ, सब सुख, खाली पढ़ लिख आ होशियार बन। जा जा, लेट होइ है का। ठीक है, जा। तोरो घर खुगल, हम जाइ छी घर पर। आबि गेलै हमर बाबू। हमर बाबू जे हमरा छोड़ै ला स्कूल चलि आबै तऽ हमरा एको लत्ती मोने नहि लागैत रहै, किया तऽ जब तक बाबू रहै तब तक नीके नहि लागैत रहै, नीक नहि लागैत रहै। आब गेलै हमर बाबू, आब मजा अयतै। आब छालके बैग तेग निकाल, आराम से एतै बैठके आ गाँजा बनेबै आ बढ़िआँ जकाँ पीबै आब। जाइ छी हटिया। कनिया कहलखिन हटिया से तब सब्जी बढ़िया लऽ के आब, ई नहि कि सड़ल गलल सब्जी उठा ले आब। आ नहि जे जेबै हटिया लाबै लए सब्जी तऽ फिर हमरा बात कहि देत, ताहि दुआरे हम कहलियै जाइ छी हटिये से लऽ आबै छी बढ़िया सब्जी सब। ए कते मजा आबि गेलै। अरे भीली न चोती धुल तनी होती, पियले बाला गांजा गांजा, दला दिया दे दे लाला लाला दिया दे दे लाला जा। ए दोस्त, पिबी? अरे पीपी दोस्त, वो सब संगे रहते तो माची सब धरा देते ना। खा खा। अरे तोरी के का सरवे कहीं के, अबा भगला कहाँ? ई की करती, ई की करती, हे, की करती? मालाक ना बेची कहै छै आप आप केला मारबा सब चप्पल से मुंह नापि लेबा हम। हां, कनी को जो था बीड़ी सीने के पीबा रे, बीड़ी सिगरेट पीबे नहीं, तोरा बाप के पिए छै? ए, जुबान पर लगाम दे, बात तू कर। जुबान पर लगाम दात नहीं तो आखिर तोरा हम लिखल निकाल आबे के बा कपार हम। फोड़ देबो हम तोरा। कुपातर कहीं के, परवाली के से ने अब बीड़ी गांजा भांग सिगरेट पिए छ, नीक दिन नीक जेता से। हम पलिए या नहीं पलिए, हम बीड़ी सिगरेट पिए या नहीं पिए, तोरा की जाह होय? एके झापर मुहे फुला देबा हम। तोरा छोड़ तोरा देबा। के उम्र में ना हमर काका के बाबू त छुट छुट मुर्ति ले डरे हैं, तो हमरा से मुंह लगे बे। की कल भाग, की कल भाग? उठा के भाई बेल पटका दो देबो सीधा। बोलो, उठा के बेल पटका दो देबा, छो होते नहीं ना ता बात कर ले आएला। जेना लागे अखले बाप के हम कमिया तोरे कुपातर कहीं के मैं तो मरवा के मर गेलो, एगो एकलौता बेटा छी ढोरवा के, आ ई गाजा भांग पिए छी। की उम्मीद लगिन हो तोरा से कि हमर बेटा पढ़ लिख के इंसान बनत? इंसान की तो कुलोग बन जाए है ना सरवा कहीं के। जाना, हमरा जाना। की जाए है कन? जाना अपन हमरा की जाए, दुनिया अपना बर्बाद काज हो छै जाना। जाइ छी तोरा बाप के कहेला जाइ छियौ, आ उ सरवा दूगो तो भागलो हन। जाना सरवा कहि के दियौ। हम टंगी छिटका देते हम। बाप के जाय कहला बाप। सरवे कहीं के सिगरेट गाजा भांग पी। छाल जे घली हमरा बाप के कह देली ते घली तऽ छाल हम कांद कलबो घर में की छाल कतौ भऽ के नहि लऽ बाप के अलुआ लैत लै जइया। छाला आयल छल हमला मना कऽ लै बुझी तऽ अमल दो छो छपचा दूगो ओकरो भगा देलक छला। अते दवाई बीरो सब दै छै भैंसी के, लेकिन आठ गरबा जे जान नहीं छोड़े है का आय बुझियौ। रोहनी धीरे धीरे चाहे छै कि भैंसी के हमरा रोहनी बढ़े, आ से देखियौ सबटा खून के चूस लै है, आ तें दुआरे रोहनी नहीं बढ़े हमरा भैंस के देह पर, रोहनी नहीं बढ़े है का। कोन दवाई खियैये कोन दवाई पिलैये से नहीं जाए, कुछ नहीं हमरा फुराइ है का। कम से कम जाए, कम से कम जाए 10-20 गो दवाई चला देलियै, लेकिन आठगरमा जे नहीं छूटि रहलै हँ। अब कोन उपाय कऽ दियै कोन उपाय नहि से नहीं जाए। ढील नहीं कखन तक मारियै का ढील नहीं। देवा भैया एतऽ हाँ, पर सुखा। छौ तू? की बात हो रे? बात की है, बात बहुत बड़का बात है। की बात रहते तू बेटा के किया नहीं सहिते छहक से कह। बेटा के? हाँ। रे हमर अगला बेटा के पढ़ाबै लिखाबै छहक से कह तऽ। रे हम बेटा के एहि दुआरे पढ़ाबै लिखाबै छियै कि नीक ऑफिसर बनतै, शिक्षित व्यक्ति बनतै। हैं खाक नीक ताकि हमर ऑफिसर नाम- बनता, खाक शिक्षित व्यक्ति बनता। की भेलै? अरे गांजा भांग पिए छौ, बीड़ी सिगरेट पिए छौ, आ ताहि दुआरे हम जे बात कहलियै मान ले तऽ उल्टे हमरा गरिया देलक, हमरे 10 गो बात कहि देलक। रे मनसुखा तू कोन बात कर रे? हमर बेटा गांजा भांग पिए वाला आदमी है? हाँ हाँ। पिए छौ, आ दूगो छौड़ा छै ओकरा साथ में, उ तऽ सरवा भागल लग छै। हमरा रे देखलक की? मनसुखा हमरा बुझाय कि हमर बेटा के जे तोरा देखल नहीं जाय हौ, हमरा बेटा देख तोरा चीर बड़े हो की? आँय? सही बात है कर, बाप बेटा दुनू एके रंग छौ। हप। नीक बात तोरा कहे ला एलियै हन बेटा के सहिते ला समझावे बुझावे ला। हमरा बेटा सन के तऽ पूरा गांव में नहीं केकरो बेटा है का। आँय ओते बुझनी ओते होशियार पढ़े लिखे में एलिजेंट, आ तू तकरा तऽ एहन कथी रे गांजा शराब पिए। ठीक है। गांजा भांग नहीं पिए। तोहर हमर बात विश्वास होइ छ न जा। तऽ जाहि दिन तोरा बेटा कांड करता न ताहि दिन पता चलता कि हम मनसुखा की कहलकै, जेना की नहि। बुझाय तू जरे मरै छौ ना बेटा के देख कऽ। हाँ, पढ़े हाँ, लिखे जा, छै जा, दुआरे। जा। सही में कहलकै भैंस के आगे बीन नहीं बजाबे के चाही। जा, जा, अपना बेटा के समझा बुझा, अपन घर सम्हाल पारे न लगैया दोसरा बेटा के अबैया अबलट जोड़े ला। बुझक तऽ हमरा बेटा के बारे में केहन बात कहै छलै का रे? गांव के पूरा लोग करे तक हम बात नहीं मानबे अपना बेटा के बारे में। साला कहीं के बुझक तऽ एहन बेटा हमर बेटा एहन काज कऽ सकै है? बाबू बौआ। बाबू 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 कथी बनेलाक तू? कथी बनेलाक चला न खाय ला दिया। रे केना दूना मुंह महकलक तोहार? केना दूना? हाँ। केना दूना? बुझाय सर्व बरस नहीं करे है, मुंह क्या धुजा तू रे? आय आइ नहीं धुलिए, आइ ओनाहिते चलि गेलिए। तें ना मुंह महकै छलौ का? आय सुबह के तोरा ब्रश करबा के चाही, मुंह धोए के चाही, कुल्ला अचमन करे के बाद तब स्कूल जाके चाही का। आय जाइ छी आ कान धुइ लेबै। सुन इधर। के? मनसुखा काका आयल छलौ ओहि टोला से, बुझलही? मनसुखा? हाँ, आ ओ की कहै छलै? की? जे तोहर बेटा गांजा पियै है, भांग खाय है। सही बात कहै कहै है? मनसुखा यानी कि हमरा बाबू के शिकायत कऽ देलकै, कोनो ने कोनो बहाना लगबे पड़तै। बहाना रे? आय, नहीं, झूठ कहै अखन। हमरा उ तऽ देखे ने चाहे, जतन जखन देखे ने हमरा एक चटकन के मारि बैठे या। अला में जा कहै तऽ काक ना पढ़ि लिख के की करबी, तू की गांजा करबी? भांग ने खाइ छी? नहीं, हम किलिया कबाक तऽ किलिया खा लेबै, तोल किलिया कहिया? आँय। बुझक तें ना कहलियै सारा बुझे मा बेटा देख जरे मरै हा का, आ तें ना झूठ फूस के नाम लगा के जे गांजा अरे भांग एतबे पियै। ने हो, बैल गांव के लोग सब कहैत रहे, देखी ना अकल my मरि गेलै, अकल बाप पढ़ाबै लिखाबै अफसर बनि जेतै तऽ ककरो गुदानते नहि। ओ, से सब कहैत रहे। तें दुआरे बुझाइ जरे मरे तोरा देख कऽ, तें दुआरे। हाँ। आ झूठो के फूसो लगा के हमरा कहि रहलै हन का। हाँ, ताकि कि तू हमला बंद कऽ दहक पढ़ाइ लिखाइ। बैंची चलबै लए कहा बौआ हम दोसर के बाते कखनो उड़े वाला नहीं छियै। लोग जे कहते कौआ कान लऽ के उड़े है तऽ कौआ के पीछे नहीं भागबै, अपन पहिले कान के निहारबै का। हाँ हाँ। आँय? हाँ सही बात कह। चल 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 खाना खा ले, चल चला चल। हँ माय बोल न, कथी कहै छै? गै देह भसियाइ है, दुपहर के समय छै, खाना खाय के बाद मोन अलसाय लगै है, आ जाले हम 2 घंटा सुतबो नहि ताले जेना बुझै तोरा माथा नहि छोड़तौ। हँ बज न। हँ ठीक छै, कोनो बात नहि, ठीक छौ, राखू। हमरा देह जेना बुझाइ अन्दर से भारी टाइपके लागे। कैला लोक भात खा लै छै दुपहरमे तऽ देह भसियाए लागै है। पहिले हम 1 घंटा सुतबै तकर बाद कोनो चीज करबै। सुत बेटा सुत सुत। ना, मगर नहीं चुता। दुपहरिया में कतौ नहीं जाके है, बुझलही? धूप में तबियत खराब भ जेतौ। आ के बाद साँझिया में उठी है तब ट्यूशन चल जाए पढ़े ला। सुत चुपचाप। आ अभी नींदे नहीं लगते हमरा। नींद के लगे भी तब लगते रे, कि अपना मन लाग जेतौ नींद। ठीक है सुत। हमरा ई बोला तीनू नींद आबै आयल ने जूते के हमरा को जूते जूते। हमरा बुझाइ है हमर बाबू छूत लागे। हाँ हम आब बुझि गेलियै, आब छीट लेलियै हमर बाबू। आब कतहु जेबै तऽ कोनो लोक थोक नहि। और नहि झालके खाना खिलाके बाद मन लुछुल फुछुल कऽ लगै गाँजा पियैके। गाँजा पीबै तऽ पीबै केना? आँय पाइयो नहि हइ। आइ बाबू पाइयो नहि देलकै 50 गो रुपैआ, नहि तऽ हर दिन दऽ दै छलै 50 50 गो 25 गो रुपैआ एना कऽ दऽ दै छल। आ इएह छै गाँजा पियै छलहुँ। आँय आ ओ नहि तो बाबू लाखबो कऽ लै छलै तऽ आब जाहि जगहपर लाखै छै ओहि जगहपर लाखबे नहि करै छै कए दिन छै। केना की करियै? आ गाँजा पियै लए मोन चतल पतल कऽ लैया। एगो आइडिया या अब जाइ दिए। ई आइडिया अगर सक्सेस भऽ गेलै तऽ बलिया रहतै। गाँजा पियेबै तऽ कोनो लोक थोक नहि, आजादी छै, पी देबै, आजादी छै। बाबू छुटल तऽ जाइ छी। छालके दुपहरके क्षमे छै, अखन के लोक सब सुतल रहतै आ इएह मौका छै घरमे घुसिके चोरी करैके। हाँ मजा आबि जेतै। आ किछु सामान एतऽसँ चोरा कऽ लऽ कऽ जेबै तऽ ओकरे बेचके पाइ हेतै आ इएह पाइ छै गाँजा पीबै हेतै तऽ आइ साँझमे दारुओ चलतै। मजा आबि जेतै। चला के बचबे तऽ मजा आबि जेतै। हँ कियाकि जानीके पायल छी, अगला चला के लऽ जेबै तऽ मारि रुपैआ देतै आ उएह रुपैआके दारू पीबै, गाँजो पीबै। भाग बाबा हमें आंखों नहीं एकर बाप कहै छलै कि हमर बेटा बड़ सख्त बढ़ता बड़ नीक है पढ़ै है लिखै है बेटा के पढ़ाबै लिखाबै छै आ ई बाते के विश्वास नहि करै छलै। बाप अब रे तोरा बाप बाप। के ना जाके बिना बुलाबे बिना ना चोरी करे है तब देखतौ ना। आय आय मां बाप संस्कार नहीं दे है मां अरे के माय पहिले के तो दे। मर गया हाँ। आय आ रह गेल त सोने ला हमरा से का सोने ला रही दे रही छी बाबू बाप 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 कहै छलै कि हमर बेटा बड़ा दूध के धुअल है सतवारता है चोरी चकारी करबे नहीं करे है गाना पीबे नहीं करे है एकर बाप गजेरी के भैंस बजा के चोर लेके आओ। चुहार कहीं के आय हम दंड लेबै एकरा बाप से कैसे का बाप के बजा के लाबे ले बाप रे तब बाप। दिखाबे सरबे के हम ई घर बड़ा में ई- बिना दिनिस जाका मार छेड़ दिया ना बाबू जखन घर में घुसलिए तखन नहीं सोचलिए कि केना दोसर के घर में घुसते छियै आवा ढोरा भैया तू कहते कि हमर बेटा सतवारता है आ देखा जाके बेटा के करतूत देखा जाके करतूत ठीक चल के हम तोर बेटा बाप रे बाप हम नहीं सोचले देखा छली भैया। कि एहन के बेटा चोरी करता की गई तू अरे पायल ला के देखा दियो ना हमरा पैर में से किछो देखा है हमरा कनिया के गोर के पायल खोले छले देखा बाप रे बाप अरे ई चोरी धरा क्या सिखा देलकौ क्या सिखा देलकौ रे हम्म? मार ना की कर हम अरे कुछ के नहीं जानै सिखेतै? छियनि। हमरा दंड चाही ई मारथिन अपना बेटा के चाही नहीं मारथिन आ चुप रहो चुप रहो पहले के सिखेतै ई गाजा भांग जे पिए ह आ ई पैसा दे कम के त की करतै चोरिये चकारी न करतै से कहल ना गाना भांग पिए ला नहीं तो, तो हम पिछला बार से कहने छलियै कोई कहने छलियै हम रे की कह रे की कह बाबू बाप रे बाप की की हम सपना देखली जे एकटा बेटा है तलाते एकरा पढ़ा लिखा के होशियार बना आय काबिल बना आ से सब की होइ छै की होइ छै गे माय गे माय हमरा पैर में एकेटा बिछिया है पता नहीं यार की सब चढ़ले है एकर जेबी चेक करे दे जेबी चेक करे ई जेबी में कुछ रखले है ताहि दुआरे ई नहीं छुए दैयो कुछो नहीं कि गाजा धरा माटी से निकल सा चला निकल ना देखियौ ई सलाह कर रखने के जे कथी ले और चीज चेक कर हो तो कुछ गाजा निकल अरे तोरा बोला बाप रे तोरी बाप बहिनी चिलम आई देखिए मैं के में भरल है अरे तोरा के खा, तू सही हमरा कहै छले लेकिन तोरा बात पर हम गौर नहीं केलियै आ ई साला भितना अथी भऽ गेलै भितना बाप रे एक नंबर के शैतान भऽ गेला भेटू पता नहीं हम थक कान पकड़े जाओ ना ज्ञान भऽ गेला तू साला, तू रे ज्ञान भऽ गेला आइ सबेर सकाल तोहर माय मरि गेलौ ताहि दुआरे हम जे दोसर बियाह नहि केली जे हमर बेटा विलेज जाय आ ताहि दुआरे तोरा जे हम जान उपज के तोरा जे हम खातिर की की नहि केली अरे सही कहै छौ बाप अरे कथी ला उम्मीद लगल हो तोरा से कि हमर बेटा पढ़ल लिखल अच्छा आदमी आदमी बनत अच्छा आदमी खाक दो बनबै पब्लिक स्कूल में नाम लिखा छै पब्लिक स्कूल में इतना पैसा घरे खर्चा करे कथी ला रे तोरे ला ना आ से देखियौ तऽ ई गांजा भांग के आदत पब्लिक स्कूल में आ छोटा गले जाओ कान पकड़े जाओ हो बाबू गेलै जे के लिए गलती जे के लिए हम यहाँ गलती नहीं आब करब। गलती कऽ के पछतावा करै छी आँय अइ अहाँके बाप के अहाँके लेल की की दुख नहि उठेलक बेचारा अपने से खाना बना के खियाबैया कपड़ा रे लत्ता रे हर चीज अकेला कमाइ वाला आँय आ से अहाँके माय दरेग नहि भेल बाप पर केहन निर्दय छी अहाँ की कहू कनिया की कहू एकरा लायक तऽ बुझो फकीर भऽ गेली हा बुझली आ से आ तब बाप के साथ गद्दारी अहाँ कैलो बाबू गलती हो गई चलाल के चाहते संगत में हम ये सब काम करे लगलिया आय तल के बाद एहन गलती नहीं स्कूल हेतै बाबू। पढ़े ला जाइ छी कि संगत करे ला आय मास्टर इएह सिखाबै हो ते बीड़ी बाजा गाजा भांग से पी अखनी हम माफ करे धिया पुता के तना माफ करे छियौ लेकिन आब दिन एहन बात तू करबी तऽ फेर तू देखली है तोरा घर से बाहर निकालि देबौ हम हम बिना बेटा के रहब ठीक है घर आब एहन गलती नहीं हेतै। अरे जाथुन एक मरते गलती कर चल, माफ कर देथिन उठ बैठ कर। बच्चा है पनिशमेंट देवे के चाहिए नहीं तो, तो मन बैठ जेते अरे अब की करते बच्चा गैंग पर हेक देते त हो की जा, करते हाँ, फिर यहाँ। जो जल्दी ट्यूशन गलती करिए लगे तो ओकर पछताती तऽ ई करबे करथिन। देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै यौ, के गार्जियन अपन धिया पुता पर विश्वास करतै? केना कऽ विश्वास करतै, अहीं सब कहियौ। एकटा बेटा छलै, कहले पढ़ि लिख कऽ होशियार बनतै, काबिल बनतै, नाम करत हमर, आ से देखियौ तेहन कुकाला निकलि गेलै जे संगत से जे देखियौ गांजा भांग पियके आदत से धऽ लेलकै। आइ एनामे तऽ जिन्दगी बर्बाद भऽ जेतै। एना करबाक चाही तऽ एना नहि करबाक चाही, बहुत गलत बात छै। गार्जियन जे अहाँके पढ़ाबै आ लिखाबै, ओकरा पर विश्वास करबाक चाही, ओकर नाम रोशन करबाक चाही। ई नहि कि जे गाँजा भांग खिया कऽ खा कऽ अपने जे बर्बाद भऽ जाउ आ गार्जियनके आँखिमे धूला झोंकि दियौ। ताहि दुआरे जे गलती केलक हन चूना लाल, से गलती अपने सब नहि करब। माय बाप पढ़बै है लिखबै है तऽ ओकरा भरोसा दियौ, ओकरा जे किछु कऽ कऽ देखबियौ, लेकिन नाव नहि हँसाउ, अपने सब नाव नहि हँसाउ।